तऽ जय मिथिला दोस्त, केना छी अहाँ सब? आशा करै छी नीके हेबै। तऽ अहाँ सबके जे पता यऽ, पिपराही धाममे जे मेला लागि रहल छै आओर ई मेलाके सीन आओर पंडालके सीन देख सकै छी अहाँ सब कि कई तरहसँ लगल यऽ। आओर अहाँ एहिके अथीसँ वीडियोसँ देख सकै छियै कि मेला कते भव्य तरहसँ अच्छा लगैए, कते सुन्दर लगैए। आओर ई डिस्ट्रिक्ट लेवलपर नंबर 1 पर अबैए जे मेला पिपराही धामके यऽ। अगर अहाँ सब लदनिया प्रखण्डके अन्तर्गत छियै तऽ पिपराही धाममे जरूर आउ आओर ई मेलाके लाभ जरूर उठाउ। आओर एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू ताकि सभी आदमी तक पहुँच सकै आओर ओ हमर मित्रगण सब आबि सकै पिपराही धाम मेला देखऽ। तऽ एनाहिते अहाँ सब बनल रहू एहि वीडियोमे।